के जतैया जरैया बेटा पुतहु ओढ़ैया रजैया, ओ हमरा रथ के जतैया जरैया बेटा पुतहु ओढ़ैया रजैया। बुझियौ हम राति के कठुआइत रहै छी का आ बेटा पुतहु जे है रजाइ ओढ़ि कऽ सुतैत रहै है। आ हम कहलियै कि बौआ पुरना वाला खेलना दऽ दे हमरा, तऽ नहि देलक, हमरा नहि देलक। कहलकै ज्यादा कपड़ा नहि है का, हमरा अपने जार लगा दुनू प्राणीके। आ तेँ दुआरे ब्लॉक गेली हम आ ब्लॉकमे एकटा कम्बल देलक हम, सीओ साहेब, सीओ साहेब देलक हम ब्लॉकमे कम्बल। ए खूब बटाइ छलै, भीड़ लागल छलै लोक सबके करमान। अब ई कम्बल ओढ़ि कऽ राति कऽ सुतब असुआ कऽ, असुआ कऽ सुतब जाड़मे। आइ नहि देखैया बेटा पुतहु तऽ सरकार देख रहल हन। कम्बल देलक महीने महीने 1100 रुपैआ दैया बुढ़वा पेंशन, वएह सबमे जिंदगी कटि जायत कऽ, जिंदगी कटि जायत। लेकिन बेटा पुतहुके नहि करबाक चाही रे, अपने रजाइ ओढ़ै छी तऽ बापो मायके खरीद कऽ दियौ आँय, ताकि ओ जाड़मे ओढ़तै। आ कि अहाँ जे साफे भूलि जेबै माय बापके आँय। सैया ठंडा में गबना करैती रजाई लेखा काम अइतै, सैया ठंडा में गबना करैती ठंडा लेखा काम अइतै, सैया ठंडा में अंडा खुआइती रजाई लेखा काम अइतै। सैया कहै छै ठंडा जखनी जाड़ के महीना आए तखन नैहरा में बेटी के बियाहल बेटी के नहीं रहबाक चाही, ससुराल में रहे के चाही। जेकि डांस करै छी आंगना में आँय, ई बेटी पुतोह के लक्षण भेलै? नहीं बाबूजी एलखिन, एलखिन। ला नाश्ता जल्दी, नाश्ता। बाबूजी गे नहीं ने, हमर ससुर तऽ कम्बल लऽ कऽ अयलै हन आ हमरा जे छै से एतनी गो फटला सुजनी रहै, वएह से हम राति गुजारै छलहुँ ठंडा। बाबूजी गोर लगै छै, गोर लगै छै, गोर लगै छै। आइ कहाँ गोर चाँद लगै सुगर छै। उगलै हन जे यहाँ गोर लगै छी का? बैठथिन, आइ। बैठथिन बाबूजी, रुकथिन, एतऽ आथिन, एतऽ आथिन। ये रुकथिन, ये यहाँ से खाना मंगलियै हन। रुकथिन ने बाबूजी। गो हेड। बाबूजी रुकथिन, नहीं नहीं रुकथिन। नहीं, नहीं। आ भगवान ओ, हो, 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 हो। रुकथिन बाबूजी, ई देख, ये बड़ी बहिन रुकथिन ने बाबूजी। जे कहियो नहीं चल रही में हैं, और दिन हम सब कहै छलियै। रुकू ने बाबूजी, पहिले गोर लागत ने, ई नहीं होइ छै आशीर्वाद देनाइ दिक्कत भऽ जायत। रुकथिन ने बाबूजी, रुकथिन ने। अरे कमल लाउ नहीं हां, रुकथिन ने बाबूजी, आशीर्वाद कमल से नहीं होगी। देखिए, देखिए। कमल कहलियनि की आशीर्वाद देथिन ने। अरे हमरा हाँ, बड़ा पहिले ने बुढ़वा से आशीर्वाद लेबै, कमल जे आनलक से ने तऽ बुढ़वा के झाड़ू बरनी मारै छलियै। वएह बुझियौ बजबे नहि करू। वएह बुझियौ। लबर लबर करै लए आयल हन। कहाँ करै छी? देखो हमरा सरकार देलक हन ब्लॉक में, सीओ साहब अपना हाथ से देलखुन हन कम्बल, जे बूढ़ ठेर के जाड़ा के जे अथी जोगाड़ रहतै। हाँ, हाँ, आइ। गे जा, गे जा। एके गो हमर ससुर छथिन, हम कोना कम्बल कहलियनि बाबूजी? अहाँ के तऽ नैहरा वाला रजाइ हेबे करे। हाँ, हाँ। आइ, रजाइ में सुतैत रहै छी दुनू सुनथिन, साहब। सुनथिन। बाबूजी, देखै छियनि कम्बल कम्बल। देखिन नहीं। ने, देखिन हम राखि दै छियनि। नहीं नहीं हम कम्बल नहीं देब, हम कम्बल कोनो हाथ में नहीं देब अहाँके। कहलियनि मखान के खीर खेथिन? नहीं हमरा कुछो नहीं चाही, कुछो नहीं चाही। खस्सी, देखू। खस्सी के मीट खेथिन, खस्सी के हम बुझै छी कम्बल के दुआरे यहाँ से नून तेल लगा रहली ला, हमरा। बाबूजी, ला। कम्बल के दुआरे। दू हम राखि दै छी, ला। ए, सर, खर। जा, जा, अहाँ सब नहि छी का? बाबूजी, अरे कथी ला घिचम तिरा भरल है? बाबूजी, देखै छी, कथी ला घिचम तिरा भरल है? देखै छियै ने, कहलियनि कि जे कम्बल राखि दै छै, सुतै बेरमे नहि ओढ़थिन बाबूजी, अखनी कहै छथिन। कतऽ से कम्बल एलै हन बाबू? कतऽ अरे से एलै कम्बल ब्लॉक में हमरा भेटल हन, सीओ साहब देलकै हन, बहुते जनता के दै छै तऽ हमरो गो देलक। बुझ, आँय। बुझ हन। तो दुनू प्राणी रहै छै रजाइ में घुसल आ हम काहुर करैत रहै छी अकेले चौकी पर, ई ठंडा के मौसम। बाबूजी रुकथिन ने राजा। अरे तऽ बाबू तू क्या दिन के मेहमान छा? 2 दिन 4 दिन के मेहमान छा, आइ छा काल्हि तू दुनिया से चलि जेबहा, तऽ कम्बल के जरूरी ओ, तोरा थोड़ी पड़तौ। तू चाहै छै कि बाप ठंडा में जे कोकरिया के मरि जाए, चाहै छै तू रे? बाबूजी, एकर दुनू के बात पर नहि अथी लैथिन कम्बल हमरा। रे, केहन बात छै? बुझ। हम केकरो कम्बल देबै? नहि अहाँ के देब, ना एकरा देबै, ना एकरा देबै। सुतरी वाला बोरा के 4 गो के हिनका हम हाँ ठंडा हाय सीजन झोली झोली दइयो। झोली। हाँ हाँ उ वाला ओढ़ नहीं नहीं हम माल महीस छियै ते बोरा के झोली सी के ओढ़बै नहीं। अरे त की माल भऽ महीस छियै नहीं की नहीं। भऽ गेल? ला, देख देख मंगला छीनू नहीं छीनू। जहिया के ल ले सब राजपाट तू ही सब राजपाट ल ले। रानी ठंडा में कटवा के रहै छी बिना कम्बल के की उएह तऽ कहै छी उहे ना। आ देखियो गर्मिया कम्बल लगे है बुझा कते कश्मीरी बुझ-बुझ कम्बल। कते छै यौ। हाँ दुनू गोटा गरमा के सुता भई ठंडी। कहलहुँ की जे अगर हमरा नैहरो जेबै ने तऽ ई हम जे झोरा में लऽ के आबो तहन हमरा नैहरो में नहि छै एहन कम्बल आ जतऽ नया में छै। ततऽ लऽ जाब फेर लऽ के चलि जाब। या बनाओ कमल। हाय, हाय, कम्बल ले जाब। कही कथी देखी रे कम्बल हमर दे दे तू। आइ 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 छोड़, आइ, के कर कम्बल? की करी बोला हम दे दे। कम्बल तम्बल नहीं भेटता निकला एतऽ से। देख देखी यानी घर से निकल जाओ। हाँ हाँ, जब घर से तक- निकल जाओ। हाँ जा फेर कही हसियो साहब के जा फेर देतै का जा जा एतऽ से। हाँ हम अथी छथिन उ हम अथी छथिन हम जाओ सीधा ने। पीतर जे बेर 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 दऽ लेते हैं। बेटा पुतोह ला सोचबे नहीं करे अपने ला आ नहि करे चलू। लाजो शरम छै जाथि हाँ। एगो और मांगि कनी नहि छै आ छोटकी के हाँ, हाँ। हरदम लगै छै पेटे घरक बात ना अहीं के नहि छी अहीं के पेट भरैया दुनू साय बाबू के। आय चुपचाप चल जा घर से निकल जा। जाइ छियौ जाइ छियौ देखलियै छोटकी कनिया देखलियै अहाँ अपना आँखि के सामने में कथी कथी देखलियै हम? कोन कोन लीला भेलै यो- घर में यो से? ना ओकरे राजी छथिन अइथिन हमरा में खाय ला बड़ नीक से झाँट के भगैबै। हाँ रे हम नहीं दिया रे ऊ नहीं देते तो हम नहीं दू हम साला भूखले सोथिया का मर जाब जार में कोकरिया का मर जाब बेटा पुतहु केकरो नहीं दुनिया में केकरो नहीं बेटा पुतहु दुनिया में। मैडम हाँ जी। दिन पर दिन ठंडी इतना बढ़ता जा रहा है कि ठंडी के कारण बड़ बुजुर्ग बहुत बीमार पड़ रहे हैं और उसके कारण मृत्यु हो रहा है बहुत ज़्यादा। तो हम लोग अब चाहते नहीं कि बड़ बुजुर्ग मरे क्या, तो ब्लॉक के स्तर से कंबल बांटे हुए हैं और जितना भी बांटे हैं और कई को छूट गया है ना, सुनने में आया है, तो वो गांव में चलते हैं और पूछ पूछ के और जिसका जिसका नहीं होगा उसका फिर नाम नोटिस करके फिर से वितरण करेंगे तो क्या। इसलिए तो मैं आई हूँ, मैं देख लेती हूँ, इन्वेस्टिगेशन कर लेती हूँ किसका हाँ। किसका मिल चुका है, किसको किसको नहीं मिला है। बिल्कुल। जिसको नहीं मिला उसको मैं दूंगी और जिसको मिल गया उसको नाम नोट कर लूंगी। मन हो यार डूब के मैं जेती पोखरी में जा यहीं से स्टार्ट करती हूँ। नहीं तो मूसा के दवाई खा लेती हम मूसा के दवाई खा मैडम। लेती। अंकल क्या छिया सब एक मिनट एक मिनट एक मिनट मैडम, ये तो वो बुढ़वा है जिसको अपने सामने दिए हैं कंबल। हाँ हाँ सर ब्लॉक बड़ा सर छियै ने यहाँ। हाँ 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 आ कम्बल है ना देने रहिए हमरा। हाँ आप ही को ना, आपका नाम क्या था देखिए मैडम? ढोरा जी ढोरा जी। हाँ हाँ मिला हुआ है कम्बल। कम्बल तो सर अहाँ देलियै लेकिन हमर बेटा पुतहु दुनू मिल के कम्बल के छीन लेलक। अरे ओ my God हाँ। ये कैसे हो सकता है? ये ब्लैंकेट सिर्फ ओनली वन आपके लिए मैं दी थी। जितने भी बुजुर्ग हैं 50 प्लस का वो सबको मैं दे रही हूँ, तो आपका बेटा वो कैसे ले सकता है? एक नंबर के दे नी दादा नी दादी हमर बेटा पुतहु है। वैसे पहले पहले जे खेनरा मांगे छलियै फटलका वाला से नहीं हमरा देलक, तब गेली ब्लॉक तऽ यहाँ सब देलियै कम्बल आ सेहो कम्बल दुनू पानी छीन लेलकै दफानि लेलकै का। ये तो बहुत गलत हमरा किया। घर से बहुत निकालि नाइंसाफी देलक। किया। एक मिनट, बहुत बार नाइंसाफी किया मैडम इसका बेटा पुतहु है ना। आप लोगों को चल के आप लोगों को सबक सिखाना चाहिए। चलो ठीक है मैं घरों पहले से निकालि देलक कहलक खाना पीना ऐसे बंद है बंद है। अच्छा ठीक है आप चलो चलिए मेरे साथ में चलिए तो किधर है घर आपका? बगल में है चलिए। बगल में है। बाप रे बाप बुढ़वा जे कम्बल एलक एहिमे दुनू प्राणी गरमा के सुति रहलै ने। सहिए कहै छियै ओहि सुजनी समय नहि गाड़ छल हमरा नैहरा में ठंडा राजा कटबे नहि देलक करै छलै। राजा ओहन मोट यऽ लेकिन नहि ठंडा कटै छै। हाँ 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 लेकिन देखियौ आब ओढ़ैमे देखियौ दुनू गोटा आराम से गरमा के सुति रहलै ने। कते नीक लागै छै ओढ़ैमे ना। तऽ नीक किया नहीं लगते? माय गे आब अहाँके अंडा खाय के जरूरी नहीं पड़त, अहाँ जे कहै छलियै ठंडा में अंडा मंगा दिया, आब कम्बले से अहाँके जाके हाँ सहिए कहै छी लेकिन बुढ़वा के अभी कम्बल नहि दै के छै की ना कम्बल किया दे मारबो करबै बुढ़वा के, ठोट पकड़ के घर से बाहर निकालि देलियै, आ छोड़ आब घर में दियौ। एबो नहीं करत। अहाँके भागो के नाइ पर टक लगेने छै गे दाइ गे दाइ। की कहै छियै बड़ ठंडा लगै। कनिया कहाँ है बेटा पुतहु आपका? कनिया ये बाबूजी की भेलनि? ई आबेले हमर पुतहु ये आ भेलै। ये आपका पुतहु है? हाँ ये तो बच्ची है। नहीं नहीं भुटिया पुतहु भेलै ई हाइट के छोट है का। ओ अच्छा तो आप ही जो है मैं बुढ़े को ब्लैंकेट दी थी तो आप ही इनका ब्लैंकेट छीन करके रख लियो। थोड़ा सा आपको डर उर नहीं होता क्या? थोड़ा सा शर्म नहीं होता है हैं? हे you are set up madam को बोल के तुम से बोलता है। बेसी बोले वाला अरे भेल ये तो हम काफी- लेली कम्बल जे हमरा अहाँ से मारै छियै। अरे कम्बल ई नहीं लेने देखै है। बाप बुआ बड़की पुतौ कमल उहे रखने ए! उहे रखने ए! अरे उठो ए हे के छै के छै शर्माय के है? इधर आओ। बहुत तुम लोग जबरदस्त बन गई हो ना। ये क्या है? अच्छा बाप रे बाप, जेना बुझाया खाना पर लड़तै। बाप जन्म बाल में माय ये के अथी कमल कऽ मिले लै। ना ए! तो लोग को। बुढ़वे का कमल काहे छीने आप? केकर? हाँ, बुढ़वा का। ये हमर बाप है तऽ बाप के कमल भेटले सरकारी अपना योजना से ससुर तऽ के हम लेबै कमल नहि। लिए चाहे जेना रखिए, लेकिन अहाँ सब के छियै? उहे ना। साइलेंट, वॉइस डाउन। हाँ मैं आई हूँ ब्लॉक की तरफ से। मैडम, हाँ अब इसको क्या करना चाहिए बताइए? क्या करना चाहिए? हाँ। जो ब्लैंकेट है, ब्लैंकेट है पहले बुढ़े के दो और दोनों का नाम लिख लो। इधर लाइए। हाय हाय ये इधर लाइए। हम बोर बुजुर्ग को दिए हैं कि आप लोगों के पकड़े तो शर्म नहीं लगता आपको? किनको शर्म नहीं लगता है? अरे आपका बाप है, आपको देना चाहिए खरीद को पैसे से। हाँ, अरे अरे सरकार नहीं, क्या देता तो है। हम लोग देते हैं ना, सरकार देते तो हम लोग वितरण करते हैं। हाँ। जो बुजुर्ग लेडीज या जेंट्स है जो भी है, बुढ़ा बुढ़ी के लिए हम लोग देते हैं, तो उसमें आप लोग का हक नहीं पहुंचता है। हाँ। समझे दैया ना? के दैया जे 5 गो सुतरी वाला बोरा के झोली बना के देने छै बुढ़वा और तो वो आप ले लो ना, क्यों इसको दे रही Oh है? my God. तो खुद के लिए रखो। ए, एक मिनट एक मिनट एक मिनट, हमरा क्या ये झोली माल में डाल देतै झोली। ये माल डाल है? अरे बेटा है कि बेटा है? ये माल डाल आपका बाप। बेटा के झोर है सरबा, बेटा के झोर है। हम सोचे कि 4 दिन के मेहमान है, हाँ। ये आज है कल मरिए जाएगा, कमल और के क्या करेगा? अच्छा ओ तो तुम क्या 100 दिन के मेहमान आए हो? तुम लिखवा के लाओ कि हम 1000 साल जिंदा रहेंगे। तुमको ना एक दिन बुढ़वा हो गए, तुम्हारे बाल बच्चा तुम्हारे साथ ऐसा करेगा जैसा अपने बाप के साथ में किया है। समझ गया? सुधर जाओ, जैसा करने वैसा भरनी पड़ेगा तुमको। देखो इस तरह से तुम लोग नहीं करोगे, हाँ। करोगे अरे तो की जेल कहै छी जाओगे। सबटा एकरा चक्कर में, सबटा एकरा तो इसी के चक्कर जेल जाओगे। तब इस तरह से करोगे। अरे उसको क्या कहें हम, वो तो पर घर का बेटी है। अरे आप ने इसका जन्मल है। सुनो नाम बोलो। हमरा से गलती भ गेलै, बहुत बड़ा गलती भ गेलै। कहाँ से हम तोरा ठंडी में कमल खरीद के देतिया, ओढ़ना बिछौना ला के देतिया, तो सकरा जाय देतिया ला के, लेकिन हम ही तोरा से छीन लेलियै। हमरा माफ कर दे बाबू, हमरा से बहुत बड़ा गलती भ गेलै। बुझलह? माफे माफे का देख बउआ, my बाप होय जन्मदाता, ओकरा हर हाल में सेवा करे के चाही। की जरूरी है आ की जरूरी नहीं है का। देखो बेटा को क्यों जन्म देता है लोग? आप भी बेटा को जन्म दिए होंगे, आपको भी बेटा होगा, तो इसलिए देता ना कि अब बुढ़ापे की सहारा बने। और आप ही नहीं देखोगे माँ बाप को तो कौन देखेगा बताओ? आप देखो सबको बुढ़ापा आता है, सबको बूढ़ा होना है एक न एक दिन। तो आप लोग जो देखो बूढ़े माँ बाप है तो उसको सहायता करो। देखो अरे जो भी आप देखो, बाकी तो हम लोग देखते ही है, पैसा भी देते, वृद्धा पेंशन, ब्लैंकेट भी देते, क्यों देते हैं? हाँ, तऽ ताकि भऽ आप लोग गेलै। इसको कष्ट मत अहाँ जे कमलो देलियै, वृद्धो पेंशन दै छै, तऽ एना करू ने दालि भात तरकारी नहि ने जाउ, अहाँ अपने जे छै घर ए! में खियाइयो देबै। देखिए देख लियौ, आप देख ज्यादा लियौ पूरिए क्या मत, समझ गई ना? कैसे कसाए हैं आप? आपके कोख में धिया पुता नहीं होगा क्या? सुनो क्या बाजी मैं ले नहीं? जाऊंगी, मैं ले जाऊंगी जितने भी सारे बूढ़े सबको मैं ले जाऊंगी, रख लूंगी। हाँ। पर जितना भी जमीन है ना गवर्नमेंट को हवाले करना पड़ेगा। एकदम सही बात, एकदम सही बात। हाँ, मैडम, हम सारे तैयार करो। जब ये हाँ, तैयार जाएंगे करो। तो जितना भी इसका जमीन है, प्रॉपर्टी है, इस पे गवर्नमेंट का हक होगा। हाँ से केना? क्यों नहीं होगा होगा? ही नहीं। क्यों नहीं होगा? सुनो सुनो, जब आप ही के डिसीजन पे मैं हम लोग जब चलते हैं तो आप ही डिसाइड क्यों कि ले जाओ। चलिए दादा देखिए, नहीं ले जाइए, हम हाँ, बाप चलो। जितना भी हाँ, चलिए, हाँ, तैयार कीजिए। तैयार बाबूजी कीजिए। बाबूजी माफ कऽ देथिन, अब जे खेथिन जेना रहथिन तेना हिनका हम जे रखबै। कमल की कहथिन तऽ हम रजाइ जे छै से हम अपन वाला हिनका दऽ देबै ओढ़ै लए। हाँ हाँ अपन वाला आब जे जाय। भेलै से भेलै, गोसा पिता थी मैडम, अहाँ सबके हाथ जोड़ै छी, जाउ आब हम ई सब गलती नहीं करबै, नहीं ठीक है, करबै, जे कोई तरह गलती की भेलै से प्रॉब्लम भेलै। नहीं जाउ। होना चाहिए, हाँ, नहीं तो हम लोग का जो इन्फॉर्मेशन मिलते रहता है। ठीक है मैडम। अगर कुछ ऐसा हुआ तो फिर हम लोग डबल एक्शन नहीं नहीं, आब एना नहीं आब हेतै। नहि हेतै। कोनो दिक्कत होले तऽ हम ब्लॉक में आके कहि देब। आ जाना आप, और एक नंबर भी मैं देती हूँ अहाँके दादा, ऑफिस हम जे देखने छी। एक नंबर में देती हूँ आपको लिख करके, आप होगा तो इस नंबर पे कॉल कर लेना, ठीक? बोलना किसी को लगा देगा, मैं खुद आ जाऊंगी। जितना भी बुजुर्ग है चलो इसी तरह से मैं हेल्प करूंगी, ये नंबर है। ठीक है मैडम, ठीक है। और देखिए दोबारा ऐसा कष्ट नहीं दीजिएगा, समझ गए ना? नहीं नहीं नहीं, नहीं, अब जाइए ना। आब हम लोग का मजबूरी नहीं कीजिएगा दोबारा आने से। जाउ सर जी, चलो आप समझ गए। शिकायत के कोनो मौका नहीं मिलत। जाओ खाना निकालू हमर, ठीक छै बाबूजी, भूख लागल है हमरा। दर्शक बंधु, अहाँ सब की देख रहल छियै? की देख रहल छियै यौ? घर घर में देखबै एहने तरह के बात जे है होइत रहै है बराबर, बुझलियै? आय my बाप ओनाहिते जे है कपड़ा के बिना कठुआइत रहै है जाड़ के मौसम में, आय आ ओकरा कोई देखनाहार नहि, गुदरी छतरी ओढ़ि कऽ बेचारा कोना में रहै है हुकरैत आ चुकरैत। आय आ सरकारो जे मदद करै है तऽ पुतहु सब धक्का छमका लेलक। हमरा देथिन बाबूजी तऽ हमरा देथिन बाबूजी। बुढ़वा पीसीमे जे भेटल ओहोमे टब लगेने रहल जे बुढ़वा जे पाइ एतै मछरी मंगा लेतियै। बुझियौ तऽ आँय, जब अहाँ दऽ नहि सकै छियै माय बापके तऽ अहाँ किया लेबै ओकरासँ, किया लेबै ओकरा? पैसा पर कखनो लोभ नहि करियौ। जहाँ तक होय अहाँ देबे करियौ, लेकिन लियौ नहि, बुझलियै? ताहि दुआरे कहै छै अपने सबके जे गलती हमर बेटा पुतहु केलक हन ओहन गलती अपने सब नहि करब।